बतियाए लगलियै। आइ आइ चौकी के भऽ गेल? ओ जेठकी दीदी छली किन्ने ने तऽ लऽ लेलकै। लऽ लेलकै? ए ये आइसँ 2 साल पहिनेसँ हमसब बुनियामे सुतै छी, चौकी नहि ए नहि हँ तऽ कोनो बात नहि, हमरा मालवला घरमे एकटा चौकी है एक्स्ट्रा पड़ल, लऽ आबू अपन। हँ तऽ केना है बौआ सब नीकसँ है? बड्ड नीक है। हँ कहू आरो सब केना मेहमान केना रही है? बड्ड नीक, बाहरमे कमाइ है, पैसा उैसा सब चीज भेजै है, बड्ड नीक। सब चीज बड्ड नीक है ने? हँ। बाबू सब मिललियै? हँ मिल लेलियै। आ जेठकी दीदी से नहि मिललियै? रुकू हम भेंट कऽ अबै छी। होती आइ? हँ अबै छी। हमरो घरवला विदेश कमेतै तऽ हमहूँ एकरे सनके शौख करिती नहि? चल ना माय खा ले ना। नहीं खेबे, हमरा ना है भूख, जो ना तू खा लिए। चल ना, बहुते अच्छा सब्जी बना ली। बना ली तो कथी करियो, बाप के दिए खाए ला, खतू। चल ना, तू न खैले छे ना। कैला ओना करै छे, जो ना तू खोग ना। हम खा लेली तोहर पैरा त किछु। भौजी गैदिया गया तऽ छी बैठल, गोर लगै छी। खुशी रहू ढिमकी, कभी एलियै बौआ? ये कते देर भऽ गेलै बाहर में बाबू से कनिका बतियाइ छलियै, घर में छी कैला? अहाँ भाई के आँती उठि जाइए, मिर्गी चढ़ि जाइए, नहि बुझै छियै? झगड़ा उगड़ा केलका? झगड़ा केलकै तब ने कोना में बैसल छी। दूर अहूँ कतऽ रहै छी झगड़ा करैत भैया जरे यै? अहीं अबै कुछो कहने तब होत भैया कहने। हाँ अहाँ बहिन छी तऽ भाइये के पक्ष लेब ने, लेकिन एगो बात हम कहब ढिमकी, अहाँके भाई बड़ी चाहिए, केकरो नहीं है उ, बाबुए ला एते बात भेलैया। बाबू ला? बाबू के खोखी से दम ऊपर भऽ गेली, बूढ़ वृद्धा है, 25,000 रुपैआ दऽ देली धनिक लाल के इलाज कराबे ला, ई नहीं लऽ गेली इलाज कराबे। आ धनिक लाल के तऽ बुझबे कर छियै, अभी काम धंधा नहीं, ओकरा ला पाइ कौड़ी नहीं रहै छै, ताहि लागी हमरा मारलकै। केकर गलती कहू तऽ बौआ, अहाँके भैया के की हमर? हे भौजी अहाँ नहि बुझै छियै, आब ओकरो बाहरमे काम धंधा नहि होइत होतै, पैसा कौड़ी नहि अबैत होतै तऽ टेंशन तऽ केकरो लागि जाइ है। गोर लगै छी अहाँ सबके, झगड़ा नहि करू दुनू प्राणीमे, जेठ भौजाइ छै और मतारि दाखिल छै, अहाँ सब जेना झगड़ा करै छी तऽ हमरा नहि नीक लगैया। आ अहाँ सब बाबूके इलाज नहि करबा सकै छी तऽ की भऽ गेलै? हम नहि छियै बाबूके अथी, आँय हम नहि छियै बेटी? हम अपना ओहि लऽ लऽ जाके बुढ़बाके इलाज करबेबै नीक से। बौआ ये एकटा बात कहू? कथी? हम नहि करबऽ चाहै छी से बात नहि, हमहूँ तऽ अहीँके भाइके आस पर छी रे, उ बाप तऽ हमरो बाप है, हम कते सेवा बनगी करै छी से अहाँ पूछि लेबै, लेकिन अहाँ बेटी छियै आ बाप तऽ अहूँके है, तऽ अहूँ इलाज करा देबै तऽ नीके रहतै। हम तऽ चाहै छी बाबू कतहु ठीक भऽ जाय, हम नीक चाहै छी बाबूके। हम अपना ओहि लऽ लऽ जेबै बाबूके, अहाँ टेंशन नहि लू। खाय लए नहि बनल? हँ बनल। कथी बनेलियै? भात दाल तरकारी। दूर छोड़ दियौ, जाइ छी छोटकीए में खा लिअ। चल ना मैं खा लिया। हम अबै छी, तू जो न। हाँ जल्दी आ, तब हम धरी छु। हाँ जो धर दो। की भऽ गेलै ढिमकियो लऽ जती तऽ कतहु बाबू ठीक भऽ जाय। ई कोन टाइम में खाना बनवा के? कैला? 4 बजे है अभी खाना बनते। अहाँ जकाँ हमहूँ सब छिया गेल छी, 4 बजे नाश्ता के तैयारी भऽ रहल, खाना नहीं बनि रहल अखन। तोरा कनिको टेंशन नहीं हो, घर के मरद भुखले है, अभी तू नाश्ता बनबै छै। अहाँ भुखले छलियै तऽ ओकर पूछऽ गेलियै, पीट के तबाही गेलियै, कहलियै रमल वाली खाय ले के भुखले छै। देख मुंह लगा के नहीं बाज। तऽ बाबू के पाइ देली इलाज ला, कि हम कपूत बेटा छी अहाँ यौ, कहै छै बाल बच्चा सपूत होइ छै, एहने कपूत बेटा छी अहाँ। तऽ कैला हमरा सन कपूत बेटा के जन्मेलकै, ओकर गलती है कि हमर? उ तऽ गलती केलकै जे अहाँके जन्मा के धरती पर लेलक, कल आ दोसर गलती केलकै जे अहाँ सन रावण से हमर बियाह करेलक। की चाहै छी अहाँ? फेर ओ काज हम दोहराबी? बेहोश हेबै तऽ फेर हमरा से खराब आदमी क्यों नहीं होतो। ए भैया गोर लगै छियो। हाँ खुश रह। कैला तू सब अपने में झगड़ा करे छा से पहिने कहत हमरा? गई हमरा होश में रह देतो, नीमन रह देतो तब ने। कथी भेलो? कैला एना बजै छा? कैला एना बजै छै? हम 25,000 रुपया एकरा देले रहती, राखल है। हैं, एते भारी डील हमरा हाथ से छूट गेलै। 25,000 बुढ़वा के इलाज में दऽ देलकै। ओना नहि बजऽ, बुझला ने? तू ओकर बेटा छ, दैये देलकै तऽ की भऽ गेलै? आ तोरा सबके बाबू भारी लागि गेल छौ तऽ कोनो बात नहि, हम इलाज करबेबै बाबू के, हम अपना ओहि लऽ लऽ जेबै। हाँ, जो बड़ एला तू इलाज करवा वाली बाबू के। गोर लगै छौ, तू सब अपना में नहि झगड़ा कर, हम इलाज करबेबै। ए, इलाज करवाबै छथिन बाबू के। भोर में की खायब आ साँझ में की खायब से पते नहीं रहैया। कहै छौ होश में रह, खाना तू अपन नाश्ता अपने कर, अपने खो। ई पपियावा तऽ बुझबे नहि करै छै जे कतनो कमा ले आ घर में बाप माता के अपमान करत तऽ लक्ष्मी के वास नहीं होय। जोरे दुर्मतिया वाला दुर्मतिया पकड़ लेलकू तोरा जो। बाबा पैसा दा ना। पैसा लेबा? कहाँ हमरा उ पैसा? हम कोनो कमाइ छी? आँय, कहा तऽ ओ बूढ़ा पेंशन के पैसा जो न अबै छै, वही से लेके हम काम धंधा करै छी। ओहिमे से 10 गो दा दे ना। कथी करबा रुपया तू? बिस्कुट खाबी। बिस्कुट खाएबा? हाँ, हमरा रुपया रहै छ। ला ये रुपया। है ले। हमरा धिया पुता के बसावल नहीं करब तोरा। की चाहे छ तू? हमर धिया पुता के बर्बाद कर देबा? रुपया मांगै छी खाय ला बिस्कुट तऽ नहि देबै? तोरा बड़ छ तऽ हमरा दऽ ने। 25,000 रुपया हमरा जेबी में सब चोरा के तोरा देलक है। 100टा पैसा तोरा इलाज में लगा देलकै रमोल वाली। हम अब कतऽ से डील करबै? देख, कहै छियै होश में रहल है, होश में नहीं रहबा तो जतेक ई पूरा है, खेत पथार है, घर दुआर है, सबटा हमरा नामे लिखब। आ नहीं लिखबा तो हमर घर छोड़। बेटी कहै छ जे तोरा इलाज करे त जा बेटी जरे, बाद बाकी कोर्ट से जेना होते हम पूरा घर दखल कऽ लेबै। होश में रहल कर, होश में। बाजल न, बाजल होइ छ, बाजल होइ छ। कथी भेल? पापा मारल गई। गई दैया गई, केहन भऽ गेली भैया, अपनो बाल बच्चा के मारऽ लगे। चल तऽ अपना माइ लग। का कथी भेलै? दीदी। कथी भेलौ? पापा मारल गई। आई दीदी, भैया के एना केला करी है? की कहियो कनिया, आइ काल्हि तऽ हमरा पते नहीं चलैया जे ओकरा मन में की चले है। अब गप्ती जकाँ करही नहीं देखी छह। अपनो बाल बच्चा पर माया नहीं रहते, जुआन जहान भऽ गेलै, एना जे हाथ उठबी है से नहीं नीक बात है। कि कथी कऽ देलियै से मारल कुआ? बाबा के पैसा मंगली तो बाबा दे रही, हाथ में के छीन के मारल गई। देख तऽ। साफे नहीं बाबू के देखऽ चाहै छी कनिया। हम बजै छी ओइ तऽ मारऽ दौड़ै छै। काल सन के करिहो, कनी दिन से हमहूँ आर कुछो बाजि दै छी तऽ केना नहि करी। की करिए, केना पता लगा ओकरा कथी भऽ गेलै? दीदी, अहाँ केना नहि समझाबै छी? अहाँ समझेबै तऽ समझि जेतै। हमर बात? हाँ तऽ करी। सोझे ठोठिया बदौरी आ केना समझै छी हमर बात। सत्य जाइ छी हम। ला धो दै छु। ये हम धो लेबै। सुन न, उ रहतू न तऽ नहि जइहे केकरो लग, नहि केकरो बतियै। हाँ तऽ। की कैला फोन केलकै? हेलो, हाँ, खुश रहू। कथी कहलक? तऽ अहाँ ओकरासँ कैला नहि पुछलियै जे कैला मारलियै ओकरा हम? अच्छा नहि, अहीं एकटा बात कहू जे रमोल वाली जे हमरा कहै है जे बाबूके घरसँ निकालि दे, बाहर कऽ दही। अरे, जे बाप हमरा बच्चा सब पोसि के एते बारी बड़का कऽ देलकै, ओकरा हम केना घरसँ निकालि दियै? नहि, यहाँके निमन बुझाइए, वएह वएह कहू ने। ठीक छै, होतै, समझाबियौ। कहाँ तुम हम बुढ़बाके घरसँ बाहर निकालि दियै। के रहल बौआ? के रहतै, हमर सार रहलै। रमोल वाली के मरलियै तऽ फोन केलकै जे हमरा मारलक है। कैला मारलक से नहि कहलकै। कहै है जे हमरा खूबे मारलक है, पिटलक है, गारि पढ़लक है, ई केलक है, ओ केलक है, लेकिन बात असली की है से नहि कहलकै। बात। बौआ कोन बात? कहे है रमोल वाली जे घर से निकालि दे बाप के। जे बाप हमरा बच्चे से एते पालन पोषण केलकै ओकरा हम घर से कोना निकालि दिए? कहे पूरा जमीन जथा लिखवा ले अपना नामे, छोटका के घर से बेदखल कऽ दे आ बाप के सो फेंक दे निकालि कऽ। केना निकालि दिए कहत? बौआ ई बात तऽ तोहर रमौल वाली गलत करै छौ। कथी भेल से ये? हम जे अबै छली ने तऽ भैयाके देखली चाय दोकान पर बैठ कऽ बतियाइत। कथी? फोनमे बतियाइत रहै, समझे नहीं अबै कि ये अब फोन में उ ककरो से बतियाई है तो एहिमे कोन दुखित वाला बात है से पहिने कही तो। माने देखबे करै छी घरमे बाबूके कते ओ अथी करी दुख दै। फोनमे बतियाइत रहै जे बोलू बाबूके हम नहि दुख दै छी, भाभी दिया जे बोलू उहे एना एना करी कहिके ओना रहती तऽ बोलू हम भाभिए दिया घरसँ निकालि देबै, हम बाबूके लेके रहबै, अनेको बात सब बजी। आँय दुख दैही भैया आ नाम लगेलकै दीदी के। हाँ गई दिया ऐ भैया लेकिन रावण आदमी है, भैया पर हमरा बड़ पीट लहरी हब, लेकिन कथी करू हम बड़ मजबूर छी। वह तो बात है, अपना सबके हालाते एहन है कि चाहियो के कुछो नहीं कर सकी। ये ई बात सब छोड़ू, चलू खाना बनि गेल, खाना